लाइफमे सब सने एहन दौर आयल हैत। ऑनलाइन मार्केटिंग बहुते चलल रहै, एखनो चलि रहल छै। तऽ एक आदमी अबैत हमरा कहैत जे अहाँ एहि ऑनलाइन मार्केटमे जुड़ि जाउ। हम कहलियै, यौ भाइ साहेब, हमरा टाइमके बड्ड अभाव रहैए। एह, अहाँ नहि बुझै छियै, एहिमे तऽ एतेक पाइ कमाइ छै जे सभटा धन्धा बिसरि जेबै। हम कहलियै, अच्छा ठीक छै, अहीँ कमाउ ने तऽ हमरा खुशी हैत। अहाँ कमेबै तऽ हमरा कोनो दुखी भऽ जायत थोड़े थोड़े। अहाँ कमाउ, अहाँ जुड़ि जाउ। तऽ नहि नहि, अहाँ जुड़ि जाउ। तऽ कहलियनि जे नहि यौ, हम नहि जुड़ब। तऽ फेर एक दिन ओ अयला आ कहै छथि कि एगो काज करू, ठीक छै, अहाँ अगर नहि जुड़ब तऽ हमरा सने अपन कार सने चलि सकै छी? हम सोचलहुँ जे 30 दिनके झंझटिसँ भला। हम कहलियनि, हँ ठीक छै, फल्लाँ दिन चलब तऽ ठीक छै। ओहिसँ पहिने अहाँके ई जे ऑनलाइन वाला रहथिन, 10 आदमीके पहिनेसँ जुटा कऽ रखने रहथि ओहि जगहपर। हम कारेमे छी, ओ उतरि कऽ अहाँके हाथ ताथ मिला कऽ एकदम फिट आ कहै छथिन, इएह हमर सबके सीनियर सर छथि, देखियौ एके सालमे कतेक ई तरक्की कऽ गेलखिन हेँ जे हिनका लग कार छनि, बुलेट छनि, आईफोन छनि। तरह तरहके झूठ फूस अहाँके देनाइ ओ चालू केलखिन। हम अबाके रहि गेलहुँ जे भाइ, ई की भऽ रहल छै? लेकिन आब अगर हम सोचलहुँ जे अगर हम सत्य बात बाजि देबै तहन तऽ हिनका धुनि देतनि। तऽ रे मोन चुप्पे भला, चुप्पे रहि गेलहुँ। ई चीज लाइफमे जे केओ हेबै, हुनको सबसँ ने ई ऑनलाइन वाला मार्केटिंग वाला बड़ा होइ छै देखबऽ वाला। देखेने हेता जे देखियौ ई फल्लाँ कार, अरे ओ कार केना लेलखिन, बुलेट केना लेलखिन, ओ सोचै छथिन, लेकिन हवा देबऽ लए कहि देलखिन, देखियौ ऑनलाइनमे एक सालमे ई सर कतेक तरक्की कऽ कऽ आगाँ भागि गेलखिन हेँ।